Have you ever wondered why Mithila is known as Tirhut? It's not just a name, it's a story lost in time. मिथिलाक माटि जे ज्ञान, तपस्या आर संस्कृति के गवाही दैत अछि। हजार बरख पहिले चारि वेद सभक तीनटा महान ऋषि एहि धरती पर एक भव्य यज्ञ केलखिन। एहन दुर्लभ संजोग जहां तीन महान हौत्य एक संगे आहुति दै छलाह। लोक सब एहि कारण प्रेम सँ ई भूमि के तिरहौट्य भूमि कहऽ लगलखिन। समयक धार मे तिरहौट्य सहज बनि कऽ तिरहुत भऽ गेल आर मिथिला अपन नव पहचान संगे जगत मे प्रसिद्ध भऽ गेल। एहि नाम केर एकटा दोसर कथा सेहो प्रचलित छै। मिथिला तीनटा महान जीवन प्रदायिनी नदी गंगा, गंडक आर कोसी सँ घेरायल अछि। तैं एकरा तीरभुक्ति यानी तीनटा महान नदी से घेरायल हुआ पवित्र भूमि सेहो नाम से प्रचलित छै। मिथिला भूमि यानी तीरभुक्ति समय के साथ साथ तिरहुत सेहो बनि गेलै। So Tirhut it's not just a name, it's the identity of Mithila. एहि भूमि पर एकर हजार बरख पहिले के इतिहास, गौरव आर संस्कृति बसै छै। When we think about Tirhut, we feel the pride of Mithila. एक भूमि जे समय के साथ बदलल, लेकिन सदिखन अपन पहचान ओहिना बनेने रखलक।